जय मिथिला दोस्त, अहाँ सबके प्रजापति मैथिली ब्लॉगर के यूट्यूब चैनल में बहुत बहुत स्वागत, बहुत बहुत अभिनंदन। अहाँ सबके बता दी कि एतऽ हमरा साथ एगो कमिटी के जे अथी यऽ सदस्य यऽ ओ मिल चुकल यऽ और एकरा बारे में पूछे, एकरा से पूछे छी कि एतऽ के मेला कते दिन से लगैया। अहाँ सब, अहाँ के सबसे पहिले प्रजापति मैथिली ब्लॉगर में बहुत बहुत स्वागत। धन्यवाद जी। अहाँ से ई मेला कते दिन से लगे है, ई मेला के खासियत की है, तो कतऽ लगे, पूरा चीज बता दियौ जे कि पब्लिक हमर देखते तऽ अहाँ सब पहुँच सके है, जे कि मेला के और भी सुंदर भऽ सके है। जी जी, ई मेला हमारे पिपराही में लगभग 16 साल से लग रहा है और उस मेला में हमारा सबके ई आशा है कि ओहि मेला के डिस्ट्रिक्ट लेवल पर ले जाए और डिस्ट्रिक्ट लेवल पर टॉपर करी। ओहि मेला में हम सब हर साल कुछ यूनिक बना के दै छी, कुछ नया करै छी, कुछ नया करै छी। पोर साल हम सब वंदे भारत एक्सप्रेस के बारे में हम देने छलियै, उसके बाद पहाड़ पठार ई सब छल, लेकिन ओहि बेर कुछ नया लुक में एरोप्लेन वाली दुर्गा पूजा के थीम पर हम सब बनबै छी और ई मिशन सिंदूर के दर्शाबैया। ई मिशन सिंदूर के तहत जे कुछ दिन पहिने हमर जवान पाकिस्तान में जे अपन वीर गाथा केने छल, ओकरे हम सब दर्शा रहल छी। और ई पंडाल के लागत, ई एरोप्लेन के लागत हमरा सबके लगभग 25 लाख रुपया यऽ और ओकर एरिया लगभग 1600 फीट है। ओहि तालाब में हम सब रावण दहन कर रहल छी। सब कुछ सुनिश्चित ढंग से भऽ रहल यऽ। अहाँ सब आउ और ई मेला के आनंद लिअ। तऽ की अहाँ बता सकै मेला कते कते ईस्वी से लगैया? मेला 2009 से लग रहल यऽ। तऽ देख सकै छी दोस्त, अहाँ सब बता आबि जेबै 2010 से ई मेला लगैया और ई एगो कमिटी के सदस्य यऽ जे यऽ श्री श्री 108 श्री माँ वैष्णो दुर्गा पूजा समिति पिपराही धाम के जे कमिटी के सदस्य यऽ ओकरा से भी मिलल छली और एकरा से पूछली डिस्ट्रिक्ट लेवल पर लऽ जाय चाहिए कि अगिला बेर वंदे मातरम बनल छल तऽ एहि बेर एरोप्लेन बनायत। तऽ एहिके अथी से अहाँ सब बनल रहो वीडियो में, फिर अगला वीडियो में मिले छी अहाँ सबके। वंदे मातरम, जय मिथिला, जय मैथिली।